व्यापारी बुझि गेलै ई मूर्ख आदमी छै। कहलकै बेचबह? तऽ कहलकै हँ, बेच लेबै। कते रुपैआ लेबह? कहलकै जा देबै सएह दिअ ने, नहि खायवला छै नहि छियै। 50 फल सुरेर लेलखिन व्यापारी, झोलामे धऽ लेलकै आ 500 रुपया दऽ देलकै, इंडियन रुपया। पहले जमाना में पान रहरी के दालि, हरा हरा सब्जी किनलखिन और रुपयो बचलै, मसालो लऽ लेलखिन, तेलो लऽ लेलखिन। ये लै दुनू प्राणी मजा से खेलखिन बना। कहलकै तऽ बाबाजी दऽ देलकौ, फायदे वाला छै, कम से कम 500 रुपया तऽ भेल ने। ओ व्यापारी जे गेलखिन बाजार में फल बेचै लए हजूर, तऽ एकटा फल बेचलकै तऽ 1 करोड़ रुपया भेल। आ 50 करोड़ के घपला भऽ रहल छै। ओ व्यापारी सोचलखिन निर्धन के 50 करोड़ के घपला हम करि रहल छियै, आ हमहूँ जे जेबै सतगुरु के पास तऽ जवाब दिअ पड़तै कि नहि? यौ, दिअ पड़तै कि नहि? सबके मेमोरी बनि रहल अछि हजूर, कोई नहि बचि सकै छै। कनिएटा फंक्शन करै छियै हम अहाँ, बेटाके जन्मदिन मनबै छियै, बियाह करै छियै बेटा पुतोहुके, बेटीके, तऽ वीडियो करै छियै, 10,000 5,000 में कैमरा वाला के मंगबै छियै। अभी पहले फोटो रहतै जाबे तक जीबै ताबे तक। आ जे एतेटा दुनिया बनबै छै तेकर तेकरा पास वीडियो छै कि नहि? एक एक व्यक्ति के मेमोरी बनि रहल छै आ सबके मेमोरी जेतै सदगुरु के पास। आ एलसीडी में लगायत, एक तरफ अहूँ के बैठा कहते देखी कथी कथी कऽ के आयल। किया सुनो से खुशबू आ नहीं सकती है कागज के फूलों से। करम धर्म सब अहाँके सेट भऽ रहल। व्यापारी सोचलकै 50 करोड़ के घपला भऽ जेतै तऽ हमरो जवाब दिअ पड़तै ओतऽ, तऽ कियाक ने हम एकटा फल बेच के निर्धनो के दऽ दै छियै जे ओहो बेचारा सुखी भऽ जेतै। ओ फल जे बेचने रहथिन ने, तऽ व्यापारी के मन में उपजले, चल निर्धनो के धनिक बना दै छियै, 1 करोड़ के मालिक तऽ बनतै। फेर कहलकै रुपैआ देबै, टाट नहि फरक छै, घर नहि दुआर छै, आ दुनिया खराब, रुपैआ तऽ लोग दिने देखार लऽ जेतै चाकू मारि। गेलै आ भाठा में ईटेबा के रुपैआ गिन देलकै, 30,000 ईटा के रुपैआ गिन देलकै। आ रुपैआ जे दऽ दियौ तऽ काम हुअ लगतै कि नहि? अखन रुपैये पर काम होइ छै। ई नाटको जे रहै देखलियै से बिना रुपैआ से नहि। जाबे रुपैआ नहि खर्चा करबै ताबे देखाइ नहि देत नाटक वाला, घुरि के नहि आयत अहाँ गाँव। सही बात। 100 टके के बाद रुपैआ छाती फाटी छै गौ बाबू, निर्धन के लॉटरी नहि ले गेलै। अब जकरा खाय ला नहि भेटै छै, दिन राति सोचै छै, तकरा दुआरि पर जे ईटेवा आबऽ लगो तऽ पड़ोसिया और के जलन हुअ लगतै कि नहि? अखनो जलन के बीमारी छै। पड़ोसिया के सुखी देख के दुखी होइ छै पड़ोसिया, आ पड़ोसिया दुखी रहत तऽ पड़ोसिया सुखी रहत, भने सार के होइ छै। लेकिन सदगुरु कहलकै जलता है तो जलने दो, अरे जो जलेगा वही ना राख होगा। कहलकै भिनसर के घूर लगबै छियै आ पुआर धऽ दै छियै तऽ ओ जलि के कथी होइ छै? राख। तऽ जलै वाला ओहिना राख होइत रहत, मेहनत वाला आगू बढ़ते रहत। बोलिए सदगुरुदेव। सीमेंट वाला लग गेलै, हार्डवेयर वाला लग, एके जो रॉड के पाइ गिन देलकै, सीमेंट बालू गिट्टी के पूरा ट्रैक्टर उड़ाबऽ लगलै निर्धन के। धमाधम धमाधम काम होइ छै। ओ साहुकारा की केलखिन, मिस्त्री के पकड़ि लेलकै, पैसा बोझा देलकै। कहलकै लेबर मिस्त्री सब ठीके लऽ ले मकान। 3 मंजिला के मकान बना देलखिन निर्धन के। 1 करोड़ रुपया बहुत होइ छै। मकान में अन्न पानी कीन के भरि देलखिन, गेहूं चावल दाल जते निर्धन साल भरि खेतै सब भरि देलखिन। बाउंड्री बना देलखिन जे अंगना दुआर में केवाड़ी फाटक और कुछो नहीं छलै, टाट फरक ईटेबे के बाउंड्री बना देलखिन। मेन गेट पर बड़का ग्रिल लगा देलखिन आ जे रुपया बचलै से निर्धन के थमा देलखिन। आ बड़का ताला कीन के लावल के गेट में मारि देलकै, चाबी पकड़ा देलकै। अब निर्धन तो अमीर भऽ गेल। दोनों प्राणी मजा से घरे में लैट्रिन बाथरूम सब बाहर भीतरे, बाहर कलो ने गड़ा देलकै ककरो पानि पीला भीतरे। साहेब कुछ दिन बाद सतगुरु एल, कहलकै निर्धन अमीर भेलो ने? कहै हाँ बाबा कोनो चीज के कमी छै, आनंद छै। कहलकै अच्छा तऽ ले माला कंठी लऽ ले, गुरु के भक्ति कर। तऽ धन जे होइ छै ने हजूर तऽ मन बढ़ै छै। निर्धन की कहै छै, बाबा अपने जाइ छियै तऽ आबै नहि छियै, घुरि के गेले रहै छै। आ जब ओते दिन रुकि देलियै तऽ कुछ दिन आओ। कहलकै आब केला हजूर दुइये प्राणी छियै, ई मकान के भोगे वाला कोइ नहि छै। एकटा बेटा जे भऽ जैतै तऽ तीनू प्राणी लऽ लैतियै एके बेर माला कंठी। आब देखियौ अमीर भेलै तऽ आब बेटा पर मन गेल। तऽ सतगुरु दयालु छथिन, जीव के लागी की की नहि केने छथिन। कहलकै ले 1 साल के अंदर में तोरा बेटा है तो सुंदर बेटा। अब 1 साल थोड़ी लगै छै हजूर, 9 महीना में हो जाइ छै। सुंदर बेटा भेलै, एकदम आनंद बधैया भेलै घर में। निर्धन खुशहाली मनेलकै। 20 साल गुरु महाराज नहीं एलै। 20 साल में बौआ पढ़ि लिख के जवान भेलै, बियाह शादी भऽ गेलै, गीत नाद भेलै, भोज भात भेलै, कनिया घर एलै। सब कोई जे निर्धन घर से चलि गेलै मेहमान और हजूर, तब सतगुरु एलै। सतगुरु कहै छै निर्धन बेटा भेल ने? कहलकै हाँ हजूर पुतोहुओ भेलै। कहलकै अच्छा बड नीक, पुतोहुओ भऽ गेल तऽ हाँ तऽ ले आब माला कंठी लऽ ले आ गुरु के भक्ति कर। निर्धन की कहै छथिन, गुरु महाराज अपने जाइ छियै तऽ गेले रहै छी, फेर दर्शनो नहि दिलाबै। आ जँ ओते दिन रुकि गेलियै तऽ कुछ दिन और। कहलकै आब केला हो? कहलकै हजूर बेटा पुतोहु तऽ भेबे गेलै, आ पोता पोती जे भऽ जेतै तऽ एके बेर लऽ लेबै। आ देखियौ मन कते भागै छै। ओकरे कहलखिन सदगुरु की मन का कहा न कीजिए, मन है पक्का चोर, मन जाते हैं तो जाने दीजिए, तन को रखिए their, मन बेचारा क्या करेगा लौट के आएगा। आब कहै छै पोता पोती जे भऽ जेतै तऽ एके बेर लऽ लैतियै। तऽ सतगुरु दयालु छथिन, कहलकै ले भरि घर आशीर्वाद दऽ देलकै, भरि घर हेतै। अब 10 गो पोता 5 गो पोती भऽ गेल, भरि घर। अब जेम्हर निर्धन के पोता पोती निकले तेम्हर कहे बोर्डिंगे स्कूल के विद्यार्थी सब छी। आशीर्वाद दऽ देलखिन बाबा, चलि गेलै, 15 गो पोता पोती भऽ गेलै। निर्धन जे खाना खाय लए बैठे छै हजूर तब 15 टा आबि के भरि जाइ छै। अब 1 कौर मारे छै निर्धन तऽ 15 कौर थाली में से पार। अब बुढ़वा बुढ़िया के पेट कटल, अब बुढ़वा बुढ़िया के जे पेट कटल लगल तऽ बुढ़वा बुढ़िया जोगाड़ करऽ लगल। बुढ़वा बुढ़िया बेटा के बोललकै, कहलकै रे बौआ लगै छौ आब हमर गुंजाइश नहि चलै वाला छौ, किएक तऽ बुढ़वा बुढ़िया सुखायल जाय और एके दुइए कोर पाबे सबटा पार भऽ जायत। आब कनिया कते परसन देतै। बेटा के बोला लेलकै, पुतहुओ के बोला लेलकै, कहलकै कनिया सोरे भलाई के काम करै छी, तू सब प्राणी भीतर रह, हमरा सबके बाहरे जोगाड़ लगाब। कहलकै बाबू किया के बाहर? हाँ तऽ घरे में एगो सेटर वाला दुकान खोलि ने गया, किराना के दुकान कऽ देबै, ओही में दुनू प्राणी रहबै, जे आमदनी हेतै तऽ थोड़े। बेटा बुधियार रहबै, बाबू मैया ठीके कही, तकलीफ हेतै रहै। कहलकै ले गैस सिलेंडर मंगा देलकै, झंझटे जरावन के पार, आ खाना खर्चा दुकाने के। वही में बुढ़वा बुढ़िया मस्ती में खाना पकबै छै, रहै छै बुढ़वा बुढ़िया, एक तरफ दोकानो चलै छै। हजी अखनुका लोग सुखी भऽ गेल, कतौ दोकान खोलि दियौ तऽ चलऽ लगै छै ने, हजी कतौ चलऽ लगै छै। दोकान चलै छै मस्ती में, बुढ़वा बुढ़िया दोकान में रहै छै, आ बौआ बेटा पुतहु पोता पोती भीतर, सब आनंद से रहै छै। कुछ दिन में फेर सतगुरु एलै निर्धन, तऽ दोकान के मुँह छै पूर्व माथे, आ पश्चिम भर से पूर्वे भर से पश्चिम माथे सतगुरु आबै छै। तऽ ओहि मोड़े पर देख लेलकै निर्धन, आबि एतै बाबाजी तऽ फेर हमरा कहतै कंठी माला ले, तऽ मुँह घुरा लेलखिन पश्चिम माथे। छै ने पूर्व माथे दोकान के मुँह, यौ घुरा लेलकै ओना माथे मुँह निर्धन। आ दोकान में छै सीढ़ी बनल सीमेंटे के 5-6 खाड़ी। सतगुरु एलै, अगिला खाड़ी पर जे एना के पाँव रखलखिन तऽ निर्धन ओने माथे घुरल छै, कहै छै कौन है रे? बाबा के जरे छोटा दिन रात रोता था खाने के लिए तो संपत्ति दिया, बाल बच्चा नहीं था तो बेटा पोतोह दिया, पोता पोती नहीं था तो पोता पोती दिया। कहता है कौन है रे? आखिर निर्धन वाला से पलट के देखे छै, ओ गुरु महाराज अपने छियै, आओ आओ बैठू। नहीं देखलियै हजूर, कोई आदमी चलि आबै छै दुआरि पर, कोई हुलि गेल दोकान में, ताहि दुआरे कहि देलियै कौन है रे। कहलकै अच्छा कोई बात नहीं, बैठे लए देलखिन। कहलकै निर्धन पोता पोती भेल ने हो तऽ मन तऽ रहि जाओ। कहलकै हाँ भरि जाओ। कहलकै ले माला कंठी लऽ ले आ गुरु के भक्ति कर। ठीक है बाबा, जब आते हैं तो माला ले लो, कंठी ले लो, संठी ले लो। नहीं लेंगे क्या करोगे, जा जा, नहीं लेंगे कंठी या संठी। अब गुरु महाराज रे चोटा कंठी को बना दिया संठी। नहीं लेंगे क्या करोगे। अब गुरुदेव के जी जीव सुधरे वाला रे मुरु क्या करेंगे, हम क्या कर सकते हैं, बाबा जी क्या करेंगे। अब बाबा निराश भऽ जा लगले हन। कहलकै ई जीव आब सुधरे वाला नहीं छौ। कनी दूर जे बाबा निकलल है तऽ निर्धन कहे जे अपन बेटा के, रे बौआ कनी धोती कोचिए नहीं आ, स्नान के आबे। बाबा वाला पोखरि में निर्धन नहाय ले पावे सतगुरु के मौका मिल गेलै। कहलकै याह मौका छौ, बड़ा ठकने छी। श्याम निर्धन के रूप बना लेलखिन चौराहा पर। निर्धन गेलै ओना स्नान कर, जकरा 52 कसनी झेलल हेतै तकरा निर्धन के साइकिल हेतै कि नहीं, हेतै कि नहीं। श्याम निर्धन के रूप लऽ कऽ धोती कोचियने हाथ में लोटा लऽ कऽ एलै। कहलकै बौआ रो आब नहि हम स्नान करऽ जेबौ। कहलकै की भेलै बाबू, तऽ कहलकै डायरेक्टे भऽ गेल। 3-4 बेर तऽ पेट झड़ि गेल छौ, अखन कोन लगल छौ, केना छौ टॉयलेट देखा। आब बाबू के तऽ पेट झड़ल लगलै तऽ केना स्नान करतै। तुरंत डॉक्टर के बोलेलखिन, आब सेवा में लग गेलै, सब प्राणी पोता पोती सब लग गेलै, डॉक्टर गेलै, दवाई चलेलकै, सेलेन कऽ देलकै, पानि चढ़ै छै बाबाजी के, नकली बाबा निर्धन के। तही बीच में सतगुरु कहै छै अपन बेटा के, रे बउआ एहि दू टंगा मनुष्य से सावधान रही, हमरे जगह भेष बना के एतो कहतो हम तोहर बाबूजी छियो, 10 दिन महीना दिन रहतो, घर के सब खजाना हथियतो और लऽ दऽ के चंपत भऽ जेतो। सावधान। छोड़ा के तऽ कान भरि देलकै हन। ताबे में दोकानो में गहिकी एलै, गहिकी एलै, कहलकै ओ दोकानदार छह कि नहि हो, दोकानो बेसिए चले। तऽ निर्धन नकली वाला बाबा कहै छै जो रे दोकान में जो, हम ठीके छियै, डॉक्टर साहब छेबे करी, पोता पोती छेबे करी, दोकानो में देखी व्यापार के नहीं रोकऽ पड़तै, नहि तऽ गहिकी हरि गेल। दोकान में एलै निर्धन के बेटा, सामान लऽ कऽ चलि गेलै गहिकी, ताबे में असली वाला चलि एलै नहा कऽ। आ जहिना बाबाजी जे अगिला पाँव देने छलखिन सीढ़ी में तहिना देलकै तऽ ओकर बेटा के जे कौन है रे, जहिना गुरु महाराज के कहने छलै निर्धन तहिना कहलकै, तेहने आवाज, कौन है रे। कौन से निर्धन के जरे चट्टा अपने बाप को नहीं पहचानता है। क्यों किलो जे रहे हजूर 6 भागे तोड़ रही है यहाँ सब किलो में उठेल के फेंकल के जे लगले गलपट्टी। आब निर्धन के तऽ गाल कदीमा जकाँ भऽ गेलै, लाल भगले चलि गेलै मुखिया जी। कहलकै हौ बाबू हमर बेटा पगला गेलै, देखो किलो से मारल जे गाल कदीमा जकाँ भऽ गेल। आ मुखिया जी के जे निर्धन तोहर बेटा के तऽ प्रशंसा चलै छौ पूरा गाँव में कि फलना के बेटा छै, बहुत बढ़िया छै, बढ़िया सुंदर छै, बुधियार छै, तऽ मारल कऽ केना हो। कहलकै हौ बाबू केना भेलै नहि भेलै, छोड़ा पगला गेलै। आ मुखिया जी लग तऽ 2-4 टा रहबे करै छै हजूर हरदम छोड़बा सब। मुखिया जी कहलकै रे निर्धन के बेटा के पकड़ के लाओ। गेलै छोड़ा सब निर्धन बेटा के ठोठी आबि के लावलकै मुखिया जी के दरवाजा। कहलकै रे बाप को क्यों मारा। तो निर्धन के बेटा के जे हजूर हम बाप के कहाँ मारलिए। तो कहलकै ये कौन है। कहलकै हजूर ये हमर बाप नहीं छियै। आब तऽ निर्धन छाती पीटै छै, गो बाबू आब तऽ चिन्हबो न करै छै, अते काल तऽ मारबो के नहि किलो लऽ कऽ, आब चिन्हबो न करै। कहै छै तुम्हारा बाप नहीं है। कहलकै नहीं हजूर ये हमर बाप नहीं छै, हमर बाबूजी के सब सेवा में लगल छी हजूर, पानि चढ़ै छी, डॉक्टर साहब आयल। कहलकै अच्छा, कहलकै झूठ तऽ नहीं बोली छोड़ा, 10 गो जवान के भेजल। कहलकै जो पानि चढ़ै छै ने तऽ खटिया तटिया सब उठेले। 10 गो जवान गेलै आ ओ नकली निर्धन के जे पानि चढ़ै छलै हजूर, खटिया तटिया उठेने एलै, सभा में राखि देलकै। सभा में राखि देलकै, कहलकै हैया हजूर यहाँ छियै निर्धन। तऽ मुखिया जी देखै छियै तऽ दुनू टा एके रंग छै, आ ई छियै निर्धन कि ओ छियै निर्धन, कोन छियै। छौड़ा के पूछै छै कोन छियै, बाप रे तऽ ओ पानि चढ़ै छै तकरा देखबै छै, ई छियै हमर बाप। तऽ असली वाला के छाती फाटै छै, गौ बाबू चिन्हबो न करै। कुछ देर भेलै हजूर, घंटो बीत गेलै, मुखिया जी फैसला नहि कर सकै छै, केना करतै, दुनू एके रंग। तऽ खटिया पर से साहब कहै छै केना मुखिया जी फैसला हेतै कि नहि हेतै, 5 बजल जाइ छै, हेतै फैसला हेतै कि नहि यौ। कोन छियै निर्धन? बिल्कुल हेतै। कहलकै अच्छा तो बाबा कहै छथिन कि असली निर्धनी छियै तऽ कहियो तऽ मकानमे कते ईंटेवा लगल छै। मुखिया जी के पॉइंट पकड़ा गेलै। मुखिया जी के जे कते ईंटेवा लगल छै ओ निर्धन। कते गिट्टी बालू लगल छै। बगहा निवासी चंदन कुमार साहेब 11 रुपया एहि निर्धन के कथा में सतगुरु के खाता करे। 3 प्रकार के खाता होइ छै। एकटा खाता होइ छै बैंक के, जे पानि सूखि गेल तऽ बैंक ओहिमे कुदकऽ लगल छरपटायल। आ एकटा खाता होइ छै भारतीय लिमिटेड बैंक ने, तो ओहिमे जे रुपया जमा करबै तऽ अहाँके गेलाके बादमे अहाँके बाल बच्चाके हेतै। आ ई भेलै सतगुरु के खाता, जे सतगुरु के खाता में जमा केलखिन चंदन बउआ तैया रुपया टिकट के काम करते जहिया जैसे जा लगबे तहिया। ई भेलहा रुपया सब बैंक में है, रुपया काम नहीं देत। आ ई रुपया काम दै छै टिकट के, निरंजन जे रोकै छै। गे मनुष्य जीवन में गेल ह तऽ सौदो में कुछ दान केल ह कि नहीं? तऽ कहलकै नहीं हजूर सौद में तऽ नहीं केलियै, आ छोरी सब नाचै छलै ऑर्केस्ट्रा में बहुत दान केने छलै। कहलकै धो मर दे। ओ ऑर्केस्ट्रा में दान केल ह, छोरी सबके देल ह, तऽ ओ मुर्गी अंडा में दारू में खर्चा कऽ देलकै रुपया, तऽ तोरो पाप भऽ गेल जा। आ सौद में केल ह तऽ ई टिकट के काम केलकै। बोलिए सतगुरुदेव की। की नाम हजूर? राधे श्याम कारी राम 21 रुपया धर्म खाता में दान केलखिन गुरुदेव, उनका भंडार भरल। कहलकै हम निर्धन, कते गिट्टी बालू लगल छ, क्या ट्रैक्टर मुड़ी खुजलेला से हेतै, कते लेबर मिस्त्री लगल छ, कते बोरा सीमेंट, कते रोड, मुड़ी खुजला। कथी नाम बुआ रे? अमन कुमार बउआ 11 रुपया दान केलखिन। बोलिए दान देने वाले बउआ उनके श्रद्धा बउआ पढ़े लिखे विद्वान बने, गुरुदेव के आशीर्वाद रहे। कहल के अच्छा ए मकान और के छोड़ा, ई छौड़ा जे तोहर बेटा छ कोन नक्षत्र में जन्म लेने छ? हेतै हजूर मुड़ी खुज लेला से कि जवाब दिया पड़तै, आब कानून में चलि गेल छी, नहीं दिया सकलै जवाब। तऽ मुखिया जी कहै छै खटिया वाला के अपने दिया सकबै हजूर? कहलकै हँ हमर बेटा छी, हमर मकान छी, तऽ हम किया नहि दिया सकबै? ई 3 मंजिल जे मकान लगल छै 25,000 ईंटा लगल छै। मुखिया जी के कहलकै रिपोर्ट कर लिखैत जाओ। 10 ट्रैक्टर में लगल छै बालू आ 10 ट्रैक्टर लगल, 5 ट्रैक्टर गिट्टी, 250 कुंटल रोड रॉड लगल छै। एहिमे लगल छै 300 बोरा सीमेंट, 200 मिस्त्री, 250-300 लेबर लगल छै कानून में। तऽ जहिना जे कहने छलखिन सतगुरु नकली वाला निर्धन, तहिना पन्ना उनटै छै तऽ लिखल छै। तऽ असली के भेलै? सतगुरु भेलै असली, आ ओ भऽ गेलै नकली। तऽ आब नकली के जुर्माना हेतै कि नहि? मुखिया जी पास कऽ देलकै। कहलकै ई बेहरूपिया आदमी नकली आदमी छियौ, एहने आदमी ठकै छै दुनिया में, ताहि दुआरे धोबी गाम से घर से गदहा मंगा। तुरंत गदहा मंगेलखिन। कहलकै नाई के मंगा, एक तरफ के मोछ दाढ़ी काटि दे। तुरंत कटवा देलकै। कहलकै गदहा पर बैठा, जते जूता चप्पल टुटलाहा फुटलाहा छौ पोखरियो में हेतै फेकल, लाइव के माला बना एकरा पिन्हा। पिन्हा देलकै आ कहलकै पूरा बरेल चौक दने देने जी हा दरबारी हटिया दने घुमै आ जतऽ देखिए भीड़ 10 आदमी के ततऽ 10 जूता दी। कोन दशा हेतै? तहिना केलखिन, घुमेलकै पूरा गांव, जतऽ 10 आदमी के देखे ततऽ 10 जूता मारि पीट के आ उ दक्षिण भर बसबारि में आबि के फेंक देलकै। ओहि कात साँझ जे पड़ऽ लगलै तऽ भरि दिन जे चोट जे पड़ल रहै कुहान तऽ कुहरे बाँस में आ सतगुरु के याद कर हे गुरुदेव जे कैलिया से पैलिया आबो दर्शन दिया। पुकारै छथिन बसबारि निर्धन दर्शन दियो गुरु हो परम स्नेही। ताली बजाइए माता मोहन। सतगुरु जे हम कैली से पहली आबो हमरा दर्शन दिया। बहुत कष्ट भ रहल अछि, बहुत दर्द भ रहल अछि। बांस में कुहरे या गुरु के याद करी। भावे गुरु हो नींद नहीं आवे। गुप्त दान महाकल्याण 21 रुपया। बोलिए दान देने वाले दाता दाता उनके श्रद्धा बसबार में निर्धन सुन ललकै आवाज। फिर सतगुरु उनका कृपा करेला जाय छथिन। बेटा कहलकै रे बउआ कनी कमंडल में जल भरने आ जलाशय के नहि आबै छी बसबार। ओकरा जलाशय करे के रहे थोड़ी हजूर। कमंडल में जल भर के गेलै बसियार में आ निर्धन जे कुहरै छलै मारि जे लगल छलै भरि दिन। तऽ कहै छै निर्धन आब कहू मन केहन लगैया। तऽ कहै छै गौ बाबा सब खेल बेल तोरे छौ गौ। कहलकै केना आबो माला कंठी लेबह कि ने? कहलकै हँ हौ, जेना जेना कहबी तेना। तऽ कहलकै ले समय बना। तऽ 20 तारीख आ 21 तारीख के समय बनेलखिन। आइ निर्धन घर में सतगुरु एलखिन, सब प्राणी माला कंठी लेलकै। हाथ ऊपर कऽ देबै ने तऽ दुश्मनो गोली नहीं मारत। आ दोनों हाथ ऊपर कर दे तो जय हिंद, मतलब कोई हिंदू मुसलमान कोई छोट जात नहीं देखेबै, सब एके रंग। आ दोनों हाथ ऊपर कर देबै तऽ मुंह में खैनियो।